ये कहाँ गेलियै? ये सुनै नहि छियै? ये कहाँ गेलियै? कहाँ चलि जाइ छथिन? कहाँ कहाँ चलि गेलियै अहाँ? किचनोमे नहि देखा रहल छी हमरा। मतलब की अछि आश्चर्य, कतऽ छियै एहिमे? ये कहाँ चलि गेलखिन? ये इहो घर कहाँ चलि गेलखिन? एतौ नहि छथिन। अरे कहाँ चलि गेलियै? इहो रूममे छियै कि नहि? कहाँ चलि गेलियै? कतऽ छियै? कतौ नहि छथिन, पता नहि बाथरूम सबमे छथिन, कतऽ छथिन की। अरे इहो रूम में छियै कि कहाँ कहाँ चलि गेलियै? कहाँ कहाँ चलि गेलियै? की? कहाँ छलियै अहाँ? कहाँ जेबै, एतै तऽ छलियै बाहर मे, किछु काज छलै, गेल रहियै कनि 2 मिनट लए। हम कखनो घर से बिना अहाँके पूछने पे कदम नहि राखै छियै बाहर। अहाँ अपन अपने मुने बिना कहने दाने जहाँ तहाँ चलि जाइ छियै। ई इएह नियम सब अहाँ ले, हमरा ले नहि। हम कखनो कतहु जा सकै छी। ओ हमरा भरि घर मे जे तकलियै से अहाँ कतऽ कतऽ हमरा ताकि लेलियै? कतऽ कतऽ तकब? हम अहाँके किचनमे तकलहुँ, बेडरूममे तकलहुँ, बाथरूममे देख रहल छी, ओहि रूममे देख रहल छी, ओहि रूममे कतहु नहि नदारद छी सब ठामसँ। यानी आश्चर्य अछि। अच्छा, माने अगर हम घर में छियै तऽ या तऽ हम किचन में रहबै, या हम बाथरूम में कपड़ा धोइत रहबै, या हम बेडरूम में सुतल रहबै। नहि, हमरा इएह 3टा काज छै, ओहिके अलावा आओर हमरा कोनो काज नहि छै, सएह अहाँ कहऽ चाहि रहल छियै? खैर छोड़ू, हटाउ, अहाँके की काज है? कथी लए अहाँ हमरा ताकि रहल छी? अहाँके एगो छोट बात हम पूछि की देलहुँ, तते हमरा सब बहस करा रहल छी। छोड़ू, हटू हटू। इएह रहैया, इएह सब रहैया एकदम जे छै से एकदम किछु एगो छोट बात किछो पूछि दी तऽ पर मे तते बहस हमरा से अहाँ करऽ लागै छी जकर कोनो अंत नहि अछि। अहाँसँ बहस करैसँ नीक तऽ हम चुनाव लड़ि लेने रहितहुँ दरभंगासँ, हम अखन एम पी बनि जैतहुँ आ ओहिके बाद हम मंत्रियो बनि जैतहुँ। एते अखन जे छै से देशमे अखन मंत्रिमंडल गठनके समस्या चलि रहल छै आ अहाँ हमरा बिना मतलब के बात सबमे। तऽ लड़ू गो ना चुनाव, के अहाँके रोकने चुनाव लड़ऽ सर? फालतू के बात कर रहल छी। लड़ू गो चुनाव, हमहूँ बैसल बैसल मंत्री के कनिया बनि जायब। झूठ फूस के जे छै से संगठन चलि रहल छै मंत्रिमंडल के, तऽ की कहाँ अनेरो के सब ठीका सरकार अहीं के दऽ देने सम्हारऽ के। अहाँ मंत्री के चुनाव लड़ब आ अहाँ मंत्री बनबै ने? मंत्री बनऽ वाला मुँह का नहि पहिने अहाँके? मंत्री बनऽ वाला मंत्री के मुँह केहन होइ छै? मंत्री के मुँह केहन रहै छै, इहो कोनो पूछऽ वाला बात छै? केहन मुँह रहै छै देखबे करै छै, केहन केहन किरदानी कऽ कऽ मुँह नुका नुका कऽ जे छै से घुरल फिरै छै, ओने मुँह रहै छै मंत्री के। हे छोड़ू, अहाँ कथी लए हमरा ताकि रहल छलहुँ से कहू, हमरा अनेरो के गप में ओझरेने छी। कथी लए की ताकि रहल छलहुँ? हमरा एकटा चिट्ठी आयल मोदी सरकार ऑफिससँ, मोदी के ऑफिससँ, जे अहाँ मंत्रिमंडल गठनमे अहाँ अपन प्रस्ताव सुझाव दियौ, सहयोग करू। ओ मने अहाँके प्रधानमंत्री कार्यालय से अहाँके चिट्ठी आयल है पर्सनल? मोदी जी अहाँके चिट्ठी पठेलथि है ने? अहाँके सहयोग हुनका चाही। जहन सरकार सबटा बनि गेल छै, सब मंत्री सब तय भऽ गेल छै, तहन कथी के झूठे के अहाँके जे छै से नोटिफिकेशन पठेलक है, ओ चिट्ठी पठेलक है? झूठे के गप दऽ रहल छी अहाँ हमरा। हे भाई, सरकार मंत्रिमंडल के गठन भऽ गेल छै, लेकिन अखन ओहिसँ जनता खुश नहि छै। गलत मंत्रिमंडल के गठन भऽ गेलै, तऽ फेरसँ जे छै से भारत सरकार रिकन्सिडर कऽ रहल छै, एगो रोड मैप तैयार करऽ चाहि रहल छै। असन्तुष्टि फैलल छै पूरा देशमे, तऽ आम आदमी सबसँ जे छै से राय विचार कऽ रहल छै सरकार। ओहिमे हमरो लग एलैए एकटा। ओ रोड मैप बनि रहल छै ने? नहि, सबसँ पहिले तऽ हमरा ई कहू जे अहाँ आम आदमी कहियासँ भऽ गेलियै? अहाँ तऽ नहि अपना आपके आम आदमी बुझै छलियै। अहाँ तऽ अपना आपके मैथिल ढेरो काबिल आदमी बुझै छलहुँ हेँ। अहाँ तऽ विशेष आदमी अपना आपके बुझै छलहुँ हेँ, मैथिल आदमी, विशेष आदमी, एकदम उच्च श्रेणीके। आइ केना अहाँ आम आदमी भऽ गेलियै? आ अखन जे ई फेरसँ मंत्रिमंडल गठन भऽ जेतै, ओहिके बाद जनता खुश रहतै? जनता ओहिके बादो दुखिए रहऽवला छै। झूठ फूस के जे छै से पहिने गप में हमरा अहाँ उझराबै छी आ तहन कहै छी जे हम अहाँसँ झगड़ा करऽ लए आबै छी। हमरा एहि सबमे नहि पड़ऽ के फालतू के मंत्री संगठन में या संगठन में, हमरा बहुत काज है, चललहुँ हम काज। अरे अहाँ कम से कम ओहिमे सहयोग, अपन सुझाव समर्थन तऽ दियौ, ताकि हम एगो लिस्ट प्रॉपर बना कऽ भेज सकिए सरकार के। ई कोनो बात भेल? अहाँ एहिमे जे छै से कनि अपन विचार दऽ देबै लिस्ट बनाबैमे, जे हम पठा देबै ओतऽ, तऽ एगो छोट काज छै, तऽ एहिमे अहाँके की बिगड़ि रहल यऽ? छोट काज छै ने, तऽ अहाँ एकटा काज करू, अहाँ अपन लिस्ट बना लिअ, हमरा जाय दिअ अपन काज करऽ लए। जहन अहाँके लिस्ट बनि जायत ने, हमरा लग आबि जायब, हम अहाँके पूरा सहयोग कऽ देब। हम अहाँके झूठ फूस के ई मंत्रिमंडल गठन हिनकर बनि रहल छै। हँ, कहाँ गेलियै? हँ हँ, हम जे छै से लिस्ट होइए ई बना लेलहुँ हन। आओर हमरा जे छै से अहाँ आब बताउ जे एहिमे हम की सब करी आब ई लिस्ट। एहिमे अहाँ अपन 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 विचार दियौ, अपन सजेशनके हिसाबसँ हम लिस्ट फाइनल करबै। लिस्ट अहाँ की बनेने हैब? झूठ फूस के अहाँ एहिमे जे छै से मिथिला मैथिली वाला राग अलापने हैब, और अहाँ कथी लिस्ट बनायब? मिथिला मैथिली वाला एहिमे की राग अलाप देब? एहिमे कोनो मैथिल मंत्री हम नहि रखलियै, एहिमे सब जे छै से अलग अलग। हम निष्पक्ष सरकार, हम ओहि हिसाबसँ चलबै चलबैके सोचै छियै, मतलब हम अगर करबै सरकार बनेबै तऽ सब छै। की रखलियै से कहू, ककरा की पद अहाँ देलियै यऽ? केलहुँ मतलब होम मिनिस्टरसँ हम पहिले शुरू केलहुँ हन, तऽ होम मिनिस्टर जे छै से अहाँके होम मिनिस्ट्री की ककरा देलियै से कहियौ ने। अरे होम मिनिस्ट्री मतलब गृह मंत्रालय हम अहाँके अरुणा ईरानी के दऽ देलियै। अरुणा ईरानी ओकरा इएह ने छै। यौ स्मृति ईरानी छै ओ, अरुणा ईरानी आश्चर्य छै मुँह के लेके। अरे उएह स्मृति ईरानी, चलू एकरा स्मृति ईरानी करू, ओहि लए नहि कोनो बात छै, एकरा स्मृति ईरानी कऽ दियौ। एतऽ स्मृति लिखू, स्मृति भऽ गेल जे छै से। ओकरा ओ जो चुनाव हारि गेलै तऽ ओकरा कथी लए जे छै से कोनो पद दऽ रहल छियै? स्मृति ईरानी चुनाव हारि गेलै तऽ की भऽ गेलै? चुनावो हारि कऽ लोक मंत्री बनै छै, एहन बात छै तऽ हम एकरे देलियै अपन। आ ओना ओ कहानी घर घर की के कट केने छै, कहानी घर घर की जे घर घर होम मिनिस्टर मतलब भेलै गृह मंत्री। ठीक छै, छोड़ू, जे केलहुँ बड़ नीक केलहुँ। दोसर की अछि से जे बताउ। करौ ने, अहाँ अपन विचार दियौ। दोसरमे हम जे छै से डिफेंस मंत्री, रक्षा मंत्रीमे हम ककरा देलियै अहाँ? डिफेंस मिनिस्ट्रीमे हम जे छै से अहाँके डिफेंस मिनिस्ट्रीमे हम ई कंगना रनावत के देलियै है, कंगना रनावत। डिफेंस मिनिस्ट्री में कंगना रनावत के देलियै है? तभी कंगना रनावत के देलियै तऽ किया? ओ तेजस फिल्म बनेलकै, ओहिमे बहुत हवाई जहाज तवाई जहाज ई सब उड़ेलकै। ओकरा झांसी की रानी फिल्म बनेलकै, ओहिमे बहादुरी वीरांगना ई सब सोचि कऽ हमरा लागल जे डिफेंस मिनिस्टर झांसी के इएह रानी रहत। बनबा में आ झांसी के रानी बनऽ में बड अंतर छै। एयरपोर्ट पर अपन डिफेंस तऽ ओ कए नहि पेले, दू चमेटा खा के जे छै से ओतऽ से निकलि गेलै, कथी के डिफेंस करते हो? हमहूँ लेकिन जे छै से बॉलीवुड गैंग ट्रोलर सब वला मे शामिल भऽ गेलहुँ। ओना लेफ्टिस्ट वाम मोर्चा सब वला बात सब अहाँ ट्रोल वला भाषा बाजै छी। एगो महिला भऽ कऽ महिले के नहि सपोर्ट कऽ रहल यऽ। अरुणा ईरानी के नाम, सॉरी, स्मृति ईरानी के नाम कटवा देलियै, कंगनो रनावत के कहि रहल छियै कटा देबै, तऽ अहाँ सब की चाहै की छी? और आगा की है से कहू। आगा वित्त मंत्री। वित्त मंत्री में हम क्वेश्चन मार्क लगा के रखने छी जे अहाँ पर हम छोड़ने रही, अहीं एहि पर सोचियो अहाँ पर। हम किया ककरो राखऽ चाहबै? हम तऽ ककरो नहि राखऽ चाहबै। अरे केओ तऽ रहतै ने वित्त मंत्री। से अहाँ सोचू ने, हम ओहिमे कहब जे सही छै की गलत। छोड़ू, हटाउ, वित्त मंत्री हम ही देख लेबै, हमरे लए रहऽ दियौ, एखन हम ही देख लेबै। अहाँ लए? अहाँ लए की रहबै? अहाँ की करबै? अरे हम देख लेबै मतलब हम बनि थोड़े जेबै वित्त मंत्री, हम एहिपर आओर बैस कऽ से हम ही सोचबै के रहत से कहलहुँ कि हम थोड़े बनि जेबै वित्त मंत्री। छोड़ू, रेल मंत्री पर करू बात। रेल मंत्री के की? के छै रेल मंत्री? रेल मंत्री तऽ रेल मंत्री हम जे छै से नीतीश कुमार के देलियै। रेल मंत्री में नीतीश कुमार के सोचलियै? तऽ की करियै, रेल मंत्री में नीतीशे कुमार की सोचि कऽ अहाँ नीतीश कुमार के देलियै रेल मंत्री? नीतीश कुमार रेल मंत्री रहियो चुकल छथिन, हुनका अनुभव छै आ ओना ओ अपना सबके रेल के जरूरत है। एखन ई मुंबई से दरभंगा ले मात्र एकटा ट्रेन छै, ओ मंत्री बनत तऽ कहूँ एकटा ट्रेन दऽ दिअ, और टिकट तऽ कखनो होइत नहि रहै छै, बुझिते छियै, तऽ एगो रेल देथिन। हाँ, दूटा रेल दऽ देतथि गरीब रथ एहन गरीब रथ के नाम पर, बस ओही में पूरा मैथिल समाज एकदम खुश भऽ जेतै, जते दिल्ली मुंबई में रह जाइ छै जे हमरा सबके ट्रेन दऽ देलथि, ओही में एकदम खुश भऽ के एतेटा के सीना दऽ कऽ नीतीश कुमार के जय जय करऽ लगतै। ठीक छै, रेल मंत्री अगर नीतीश कुमार बनियो गेलै तऽ मुख्यमंत्री के बनतै, ओतऽ ककरा पद देबै अहाँ? मुख्यमंत्री के बिहार में क्यों बनि जेतै मुख्यमंत्री? बिहार के मुख्यमंत्री के कोन मोजर छै? अनेरो जे छै से अहाँ बुझै छियै, सब मुख्यमंत्री सब प्रधानमंत्रीए बनऽ चाहि रहल है, तऽ ओ क्यों ककरो बना देथिन, ता धरि अपन ककरो बना देथिन, अपने रेल मंत्री बनथिन। वाह, मतलब नीतीश कुमार ककरो मुख्यमंत्री बना कऽ अपने रेल मंत्री बनि जेथिन ने? हुनका खेल मंत्री के पद दियौ, एक नंबर खेल खेलाइ छथि ओ। आ एकटा पद और भरू ओहिमे जेल मंत्री के, जाहिमे अहाँ केजरीवाल के बैसबियौ, ओहो एक नंबर जेल में बैस कऽ खूब सुंदर काज करैया। अहाँ एको रत्ती जे छै से मंत्रिमंडल गठन के सीरियसली नहि लऽ रहल यऽ। छोड़ू, हटाउ, बंद करू ई मंत्रिमंडल, हटाउ, छोड़ू। अहाँ सबके एको रत्ती कोनो भी काज पर में अहाँ सब सीरियसे नहि होइ छी। Everybody is thinking for this country, लेकिन अहाँ सबके कोनो मतलब नहि। हे, हम ओ एवरीबॉडी में से नहीं छियै जे खाली थिंकिंगे करैत करैत अपन समय बिता दै छै। हम ओ एवरीबॉडी में से छियै जे अपन काज करै छी, अपन काज पर फोकस करै छी, ओहि से ई दुनिया चलै छै आ ओहि से ई घर चलै छै, बुझलियै कि नहि? चाह बनबै छी, चुपचाप चाह पीबू। हमरा नहि पीबैके चाह ता। अहाँ सबके खाली अपने लए फुराइए, अपने पेट पहाड़ भेल अछि, अपन काज पर फोकस करै छी बस। देश केना आगे बढ़तै, समाज केना आगे बढ़तै, मिथिला केना आगे बढ़तै, केना विकास हेतै, ताहि सबसँ कोनो मतलब नहि। आश्चर्य अछि लेकिन अहाँ से। धूर यार, अहाँ मैथिल सबके इएह जे अति भावुक वाला इमोशन जागे लागैया ना, एहिसँ हम एकदम तंग भऽ गेल छी, हमर एकदम दिमाग खराब भऽ गेलै। रुकू, हम ई पर्चिए की कऽ रहल हटा दै छियै। नहि रहत ई पर्ची आ नहि रहत अहाँके ई मंत्रिमंडल गठन आ संगठन सब। बाप रे, तंग भऽ गेल छी हम सहीमे अहाँके ई सब। लिअ। भऽ गेल? अयोध्या चलि रहल छियै ने?